हम जाइ छी, ओ हम जाइ छी पंजाब से अपन गाम, कनिया इंतजार करत हेतै, कनिया इंतजार करत हेतै। तरुआ छानि कऽ भात दालि रानि कऽ ताकत हेतै कनिया धोती के रंग कऽ, ताकत हेतै कनिया धोती के रंग कऽ। ओ हम जाइ छी की भैयारी, ओ हम जाइ छी पंजाब से अपन गाम, कनिया इंतजार करत हेतै, कनिया इंतजार करत हेतै। भाईजी। हाँ बौआ। कहलियै बड़ा लेट भऽ गेलै, तऽ ट्रेन बड़ लेट कऽ देलकै। नहि तऽ की करबिही, ट्रेन लेट कऽ देलकै तऽ की करबी से कह। साला के नहि तऽ हर हमेशा देखै छियै ट्रेन सब लेटे कऽ दै छै। लेट एहि दुआरे कऽ दै छै, कोइ भैकम कऽ दै छै। उएह ने, आ ओतऽ कनिया से इंतजार करैत हेतै। नहि हौ, इंतजार करैत हेतै कि खूब अपन अथी चिंता में पड़ल हेतै, की भेलै नहि भेलै। हाँ हाँ, कहलियै भाईजी। हाँ। चलऽ ने कतहु नाश्ता पानी कइए लै छी। भक, आब तऽ पहुँचै वाला छी तऽ नाश्ता पानी करै छै। देख, पहुँचै वाला छियै तऽ की भऽ गेलै, दू दू गो समोसा दुनू भैया ई खैतौ आराम से रहितियै डटके। जते पाइ तू दोकान में दऽ देबही, एहिसँ नीक होइ घर पर खेती। साला के टेम्पुओ नहि मिललै भाईजी, की कहै छ, पैदल आबै पड़े तऽ भूख लागि जाइ ने। से तऽ बुझै छियै, भूख लागि जाइ छै। हाँ हाँ, तऽ भाईजी। हाँ। की केना हेतै, तऽ पार्टी देबै ने साँझमे दुनू भाई? ए पार्टी तऽ खुलि के देबो। देखियौ भाईजी, दुनू भैयारी सहोदर भाई छियै। हाँ, हाँ। सहोदर भाई छियै तऽ जतऽ रहै छलियै अपना सब पंजाबमे, ओतऽ दुनू गोटा तऽ एके ठाम काम करै छलियै। एके जगह करिते छलियै। पिनाइ खेनाइ जे रहै छलै एके ठाम करै छलियै। साथे गाँवो सब में तऽ नहि रहै के है। हाँ, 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 हाँ। बुझलियै भाईजी? आ दोसर बात पर ने उड़ै के छौ तोरा। नहि भाईजी। सैया घर एथिन ओ राम जी, हमर सैया घर एथिन ओ राम जी, सैया जी घर एथिन दियर के साथे लेथिन, सैया जी घर एथिन दियर के साथे लेथिन, खुशियाँ मनेथिन ओ राम जी, हमर सैया घर एतै ओ राम जी, हमर राजा घर एथिन ओ राम जी, हमर सैया घर एथिन ओ राम जी, हमर राजा घर एथिन ओ राम जी। गे माय गे माय, आइ तऽ हम बड़ खुश छी एहि दुआरे कियाकि हमर घरवला अबै छथुन, आ ओहो तऽ की साथमे दियोरो, दुनू भैयारी मिल कऽ पंजाबसँ घर अबै छथुन आइ। बुझा बुझा, हमरा चरौरी छानैके छलै, माय गै, नाचैके चक्करमे हम चरौरी नहि छानलियै। कहलियै भात दालि तरकारी चरौरी देबै हुनका दुनू भाइके, अयथिन तऽ खाइ लए, किएकि गाँववला खाना जे तते बाहरमे से तऽ नहि मिलैत होतै। जे गाँवमे चरौरी छानि कऽ दै हइ, चटनी बना कऽ दै हइ, से सब मिलतै बाहरमे? उहुँ, ई सब नहि मिलैत रहै हइ। ओहि लए तऽ पता नहि की की सब अपने सब बेचारा मर्द सब बना बना के खैलक। ई सब के बना के दै वला हुनका, की बना के दै वला? फूल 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 फूल, हाँ फूल फूल फूल, आहा फूल फूल, हाँ अहिना के जहिना हम, मतलब नहि हम तऽ नहि छी ओते फूलल, हम तऽ लटले बुटले छी, ओते कहाँ मोटायल छी हम। दुनू कना छानि लै छी बढ़िआँ जकाँ पेशी कऽ। हाँ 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 हाँ, राजा जी घर एथन देर के साथे लेथन, सैया जी घर एथन देर के साथे लेथन, चरौरी पापड़ खेथन राम जी। बुझ हमर चरौरी छना गेल, अभी तक कका एलखिन कहाँ? कहाँ गेल? कन्या कहाँ है कन्या? कन्या आबै छी, आबै छी, आबै छी बस। तिलौरी छानके। भाईजी। हाँ बौआ। घर के रंग रूप सबटा चेंज हो गया। गोर लगै छी। कन्या गोर लगती है। अच्छा खुश रहू, खुश रहू, लेकिन एगो बात हमरा नहि नीक लगैया। क्या हुआ? अहाँ हमरा कन्या किया कहै छी? अरे अहाँके तऽ भौजाइ ने छी हम। बुझिए। कन्या तऽ अहाँके भैया की छी ने। अरे हम तो शुरुए से हम कहते आते हैं कन्या कन्या। आय। ई शुरुआते से कहै छै, तें कहै छै कन्या। बाहर गेलहुँ तैयो ने बिसरलहुँ। तैयो ने बिसरलहुँ। जब भैया के कोनो एतराजे नहीं है कन्या, तो आपको क्या चीज के एतराज है? हाँ, गाँव घर में जाब कतौ कन्या जाक अहूँ कहबै कन्या, इहो कहथिन कन्या, तऽ लोक सब समझतै कि दुनू के बहू। अरे हम प्रेम से कहती हैं, प्रेम से कहती हैं जी। अच्छा। हम जानती नहीं है से आप कौन है मेरा। आ यह प्रेम के लोग गलत समझ बैठते, कहते दुनू के कन्या एकेटा मौगी है। अरे जब मेरा भैया राजी राजी रहेगा तब कोई नहीं कुछ कर अच्छा सकता है, कहलहुँ समझे कि नहीं? मुँह हाथ धो लिअ ना, मुँह हाथ धो लिअ, खाना पीना खा लिअ। आहा खेबै, निकालू निकालू। लिअ ना खा। कहे भाईजी। हाँ। इधर देखिए तो ये टाट बहुत उजरा उजरा है, बेकार लग रहा है, यहाँ पे नया टाट रहना चाहिए। अब अपना सब तऽ पाइ भेजते छलियै, आब नहि लगबेलकै तऽ की करबिही? हम तो कहते हैं भाईजी यहाँ पे छड़ दवाली 5 इंची के लंबा सरदरिया दीजिए। नहीं आब इएह कयल जेतै। हाँ, फिक्से ठीक है। कऽ देबै समथिंग के लेल। यहाँ पे हम सोचते हैं भाईजी हाँ। कि 2 बाई 4 के यहाँ पे एगो और छोटा का टाट लगा दी। नहीं नहीं तऽ अंधेरा ना भऽ जेतै। ई तऽ साफ अन्हार भऽ जेतै। नहीं नहीं, ये सेफ्टी रहेगी, जहाँ तक सब आता है ना, हवा बरसात सब आता है तो सोझे घरे में ढुका देता होगा। यहाँ पे कन्या खाना बनाती होगी तो पानी सब पूरा झटक से। से तो अबैत रहे है झटक। खूब आता है ना। अबै छै झटक से तो। हाँ। हाँ। आ इधर हम कहे भाईजी, भाईजी। हाँ। अरे कहाँ है जी? देखिए देखिए ये टाट फड़क सब, सब उजरा पुजरा है, सब उजरा पुजरा है, कैसी हो गई घर। एको रत्ती लगबैल नहि होइ छलै, झाँट सब एते बड़का अरे पाइ भाई। ताइ भेजै छलियै। 28,000 वो महीना में, पिछलो महीना भेजे। से तऽ भेजबे करै क्या छलै। कर? भाईजी कहे। हाँ। ये बाबूए वाला चौकी है ना, बाबू को जो दहेज में मिली थी वही चौकी है ना? वएह चौकी छै। ओहो, अखन तो है करगर एकदम टाइट। एहन चौकी मिलतै कहाँ? सही बात कही भाई। पहिलुका जेतै चौकी सब। मेरा रूम कहाँ है? मेरा रूम अरे आपको पहले ई खाना पीना तो खाओ। यही मेरा रूम है। पहले खाना पीना खाओ ना, तकर बाद रूम में जाइब। अच्छा अच्छा, यौ, खाना लगा सुनै दीजिए। छियै? लगा दिए? हाँ। हाँ तो लाइए ना, लाइए ना, लाइए, खाइए लेते हैं। भाई जी। हाँ। हाथ धो लीजिए, हाथ धो लीजिए, कहाँ कत से आए हैं ना, हाथ धो। आओ ना जल्दी। हाँ लाइए लाइए, किधर लगाइए क्या? बस आते। ओ अते बाबूया वाला चौकी पर। कनी बिस्तर के हाथ। अच्छा। दोनों भैयारी बैठ जाओ अते। ठीक है, बैठ जाते हैं, बैठ जाते हैं। भाई जी। हाँ। बैठिए बैठिए आप। अरे बैठू ना। लो। कौन मेरा थाली है? ई है, ई है। अरे राजा जी, खाओ। ये है कि ये है? ई है थाली। ना। आय। अहाँ के थाली है। यही थाली है। खाओ ना। हम पतला कर लेंगे। अरे खाओ ना। हम कम में खाएंगे, ये खाएगा ज्यादा, अगर ज्यादा भूख लगा थाली। अरे। लीजिए, अरे खाइए। मेरा भाई जी जो कहती है वही कर। देखिए देखिए। अच्छा। देखिए देखिए कन्या है, अपना स्या के बहुते मानते हैं। अरे एहन कोनो बात नहीं छै। आ, हमरा अच्छा देखिए बौआ, तो- हम दऽ दै छियौ। हमर नहीं। कन्या अरे के- खा ले यहाँ। की हेतै, दऽ दियौ ने, की हेतै? ए कन्या, अरे ऐसे कैसी करती है तू? आय। सबसे पहले तो हमरा भौजी कहू ना। सब दिन भौजी कहिए ने। हमरा मुँहे पर नहीं आती है। अरे खेबै कि नहीं खेबै खाना? खा। ठंडा रहल छै। ये बौआ, बड़का एकदम दऽ दियौ। हाँ भाईजी हमको बड़ मानती है, बड़ मानती है। हम अपने खाइयो नहीं खाइयो, मगर तोरा हम दै छियौ खाइले। आहा। वाह क्या टेस्ट है खाना में। देखिए आप कहते थे होटल में खाएंगे, होटल से नहीं खाए कि नहीं है। वाह कन्या है, मन तो करते हैं कि हाथ काट ले आपको। बुझो हमारा हाथ क्या अरे करबे तो पढ़ाई देना चाहती हूँ मैं। खाना के बनेते? झूठे कहे, मजाक करे। बुझो। मजाक करे। भाई जी इस बार हम कहते हैं कट कट कर हटा के और पक्का के घर बना ले। क्या झूठ का है? तो पैसा कहाँ पूरा? 5 लाख रुपया। अरे दोनों भैयारी कमाएंगे पंजाब में आराम से। 2.5 लाख में बन जाएगा। तब तो ऋण तो कर देंगे ना, ठीक रहेगा। कहली कि हम घरे में छी, कुछ कम पड़ते तो नाला खो देते हैं। कहाँ जाइयो जाइयो तो पहिना। बैठू। अहाँ से तो बैठल छी, लिखो। बड़ा सुनिया जी को बड़ ध्यान है, हमरा पर एको बात के ध्यान नहीं देती है। अरे दियो, अहाँ के की कहबियो बौआ? आँय, की कहू अहाँ के? सबसे पहले तो हमरा कन्या कहनाइ बंद करू, भौजी कहू ना। हम भौजी तो कहियो कहिए नहीं सकती हैं। हमका जो जुबान पर चढ़ गई है तो वही करेंगे ना। जे हम ना से करू, हम की कहू? हम आपको प्यार करती हैं, प्यार करती हैं आपको। जल्दी आए। कहाँ गई? भोर के दे। हाँ, क्या कही? आबै ले। किसको? हमरा। ओ आपको? हमरा तो हुआ, हमरा कहा। आपको कैसे कहेगा देखिए। कन्या है तो हमरा नहीं बोला सकती है। कन्या कहते हैं नाम ले, कन्या तो हमरा है। चलिए आप बाजी मार लिए इसलिए आप हमरा हो गया, हम जाएंगे। भाईजी सधा दीजिए ना। आप खा लेते, हमारे कन्यो खा लेते। अब बाप के अलुआ कहाँ जाते हैं? खाइए, भाई? खाइए। बहू आगे गई, आप पीछे से जा रही हैं। दोनों साहब घर चले गई, हमको अकेला छोड़ दी। कते देर लगा देलियै अहाँ लबैमे। अहूँ तऽ एक नम्बरके छी, भाय लग बैठल रहै छी, बाहरसँ आयल है खटि कऽ तैयो नहि बुझै है बातके। अहाँ बिनु हमरा तऽ मोन नहि लागै छलै। के बार सटा दै छियै। कमाइ सबमे मोने नहि लागै छलै। झूठो के। झूठो के की करै छी? आओर तऽ की झूठो। ई सबसे बेसी भाय जिद करै छलै नहि आबै लए। अच्छा। ते घर पर जाके क्या करी? जब ओकरा कनियो ओकरा कनिया मनिया नहि है तब ओकरा आबऽ के एते मन करैत रहे। अहाँके जब कनिया अहाँ घर पर तब नहि आबऽ के मन करैत रहे। हमरा तऽ खूब मन करै छलै, कते जिद कऽ के हम आबि गेलियै। अच्छा। तऽ ओहो आबि गेलै अपन। हम्म। हम ओकरा छोड़ै लए चाहै छलियै, ई रहबे नहि केलै। से तऽ बात छै। हमरा सामानो सब आनलियै अहाँ। कथी सब लेलियै तऽ? ई अथी एहिमे खाइ सब बला छै, कुरकुरा सब छै, बिस्कुट छै, हम बौआ केरा सब छियै। छै। हम आ मार्केट चलू ने। हम बौआ सब छियै। ई आंगू इहो सब आनलू, आंगी सब। हम ब्लाउज आनलियै। हँ। अरे वाह, इहो ब्लाउज तऽ इएह बेर कहै छै, पिछला बेर अहाँ आनि देने रही। आ नहि तऽ बढ़िआँ छै एकदम। भाजी। की भेलो बौआ रे? अरे कहाँ गई तू? कनी बे देह हाथ दुखाइया तें कनी आराम करै छी। है खोलती है कि नहीं? जोन ओहि घर में सुति रही है। कनिया। हाँ बौआ, ओहि घर में चल जाना, आराम करब अहूँ। अरे देखियो ओहि घर में तो सुगर के खोबार जका है, पूरा कपड़ा से भरा है। अरे तो अहाँ साइड में रह जाब ना। हे देखियो। तो अहाँ के भैया आराम करे छथि। अरे हमके बारी तोड़ देगी। जाइएगा मार्केट। अहाँ के मार्केट के अरे पड़ल खोलती ये। है कि नहीं? कनिया। अरे की? बाप रे बाप। अरे खोलू ना। देखिए देखिए, आप दोनों श्याम बाबू यहाँ आके पड़ गए। आय, आ हमरा उस सुगर के खोबार वाला में दे दिए। आय, ओई में एक औरत नींद होगा, मच्छर काट लेगी सबटा। कनिको ज्ञान त्यान यौ कि नहीं? क्या? जब सिया परदेश से अयलै 6 महीना साल भर पर, हाँ। तऽ घर में घर वाले नहीं रहते, केकरा अहाँ रहत? बुझिए बुझिए। हाँ, अरे उतना दिन से जब परदेश में थी तो हमरे साथे ना भाईजी रहती थी। क्या भाईजी? तऽ उ अलग बात छै। आब कन्या लग रहैके मोन होइ छै कि नहि होइ? तोरा कहै छलू कि नहि हम जा रहल छी, तू मना करै छली। अरे भाईजी, आप कन्या लग रहेगी तो हम कहाँ जाएगी? हाँ, अहाँ हमरा वही तो आपके बिना नींदे नहीं आती है। अरे बौआ, बात बुझी। अरे कोई बात नहीं कन्या, अरे हम भी यहीं पे सो जाती है। अरे देखियो, हाँ। एहिमे केना तू सो अरे जाबी? दोनों प्राणी हम ऊपर में रहै छी, अटबो नहि करबै। अरे नहीं अटबै। अरे एगो कम्बल में भाईजी पंजाब में गुजर काट लेती थी कि नहीं? आँय? उ अलग बात छै। दोनों भैयारी एक ठाम सोती थी कि नहीं? आ तो 3 आदमी के केना हेतै से कहू। अरे हो जाएगी। बीच सब में चीज कन्या आप अब डिस्टर्ब पे कर रहे हैं। बीच में कन्या रहेगी, आ, एक बगल आप रहिएगा, एक बगल हम हम नहीं रहेंगे। सुतबे, जो 3 को मैं नहीं सुतबे। मैं देखी नहीं नहीं सुत लेतेगा। देखिए देखिए, बहु हम वाला चल जाओ। भाई दिखा हम रही चल है जाओ। आप। हम चल जाओ। अच्छा, तो हमरो डिस्टर्ब हो जाए। देखिए कोनो डिस्टर्ब नहीं होगी। हाँ। और हम नहीं सुतबे। देखा, देखा। भाई जी ऐना करिए कि आप बाबू वाला चौक पर चले जाइए। हम नहीं। नहीं, तू बड़ चालू, हम बड़ बुढ़ो भग। हमरा बगल तू सुतबी। आय। हाँ तो क्या होगी? आय। अरे 1987 ईस्वी के बात याद करिए, बाबूजी जब मरने वाला था तब क्या कह के गई थी? आय। क्या कह के? नहीं याद है, बिसर गई, हम बुझ गए। कथी बिसर- जमीन बोलावे के अदाजी कर लेला और कथी बोला? बुझिए, बोला था हाँ। यही कि दोनों भैयारी में झगड़ा झांटी नहीं करना है, दोनों भैयारी के जब तक जिंदा रहोगे तब तक एकदम सम्मिलित रहना है। साथ जिएंगे साथ मरेंगे आए भैयारी तेरे लिए। हम छी न हिनकर अभी। अरे जाओ ना, बात बुझू ना यहाँ। अरे कन्ना बात बुझिए, एना करिए तो कनिया एना करिए तो हमको नीचा में बिछा दीजिए। नीचा में? हम नीचे में सोएंगे। अरे दुनू प्राणी हम छी ऊपर में, त नीचा में केना सुतबै? आप लोग अरे को एहि घर में तो हम दुनू कोई छी ना, त अच्छा केना सुतत सुतबै? सुतत डिस्टर्ब नहीं होगी, डिस्टर्ब नहीं होगी। कहै छै सुतै हम ले। आंख मूंद लेगी ना। अरे अपना दुनू ऊपर में ही नीचा में रहता है। तऽ आँखि की मूंद करबै आब जबे ने करै छै। हटा लीजिए, प्यार हटाइए। हाँ। आ, सुतू। भाई जी हाँ। और या के सुतिएगा। गे, बात किछ किछ फुलाइ छै तोरा रे। चौकी नहीं कोचियाए आ जा। क्या बात बाजै किछ होबै बाजै है। कन्या आइए ना, एते ठंडा ठंडा लगी। हाँ अपन से आके छोड़ के हम आ लेबै। बड़ी अथी केना के भाई खेलक रही यो? ई तते खेलक रहा छै से नहि कही। ओतौ बैठ के परेशान कऽ दै छलै, खाली लाइन मारै छलै ओतौ। एतऽ ये देखै गुदगुदी लागै छै, ओ लगा दे पप्पी। तो कहीं हटे जो। देखो देखो नहीं भाई जी स्वीत रहती है। आप लोग खुरबुराते थे ना तो हमको नींदे नहीं आती है। तू तो भाई और भाई के बीच में स्वीट के डिस्टर्ब करे छै। आय रे बा इहन नहीं देखलू भाई के। बहु पर बड़ा आपको अथी है ना। बाप रे, हमरो बहू रहती तो हम घरे में सुती अपना बहू के साथे। आय सुत सुत आप जहाँ जिक्र करो देखी ना पड़ी। सीधे उठा। अब देखिए दे तो हट का हट का देखी नहीं है। आई देख देख दीहो अपन हाथ दै छै तऽ लागै छै जा छीन ले। कुत्ती लग गई है। जा नहीं ना करू ना, नहीं देखी ना। अरे नहीं ना नहीं करू ना, देखी ना जब बड़ बड़ खचर छी अहाँ के। देखो ना छोड़ू ना, देखी ना यार। देख देख बाप रे बाप केना घुसि गेलै ने बीच में। नहीं छोड़ू। बीच में देखै जाइ छियै। हाँ कन्या ए देख कन्या कहै छौ छोड़ छोड़ नहि तऽ गर्दा हम छोड़ा तऽ बचा दे तू हमरा चल। की मजा बाप रे बाप की बात है यहाँ के, की विचार अहाँ के? तब तक हाय हाय अहाँ छी हमर से, हमर से वहाँ के हाय कतौ के छियै कथी आके बस हम हाय। हाय निकल के निकल बाहर, पहले बाहर निकलू वहाँ। एना काहे करती है तू? कथी ले एना कर छियै? केना नहि बाप रे करियै? बाप। हाय केना नहि करियै? अहाँ सब बाहर निकलू पहले अहाँ सब। एहन को भेल लोक केना करती है भाईजी? भाईजी बहू के समझाती गई। सहिए करै छौ तोरा, तू बदमाशी करै छी बीच में। कन्या हमरा साथे एना करी। हाँ कर अरे कन्या हम इनकर छी, अहाँ के भौजी छी आ हमरा दुनू प्राणी के बीच में डिस्टर्ब करैली त कहै छै ए! हमरा से बुरा कोई हमारे कर। बेसी लबर लबर नहीं करिए। बेसी बुझै है बेसी। ये कन्या सुते दिया ना। भले ने बोले मारा बाहर लगन झाट। ये कन्या अच्छी से सुत दुआ। बुझिए बुझिए। आय अरे खाती थी दोनों भैयारी एके थाली में, आय सोती थी एके गो कमल में। आ देखिए ना गाँव आते मातर एकदम बिसरे गया भैयारी के, बिसरे गया अपना बहू लऽ के घुस गई घर में आ हमरा बाहर में छोड़ दी। आय अब अहाँ सब की ताकै छै टुकुर टुकुर? आय अहाँ सबके तऽ मने लागैत हैत कि हम बहुत छुटुआ छियै, हमरा तऽ बियाह भेल है नहि। आय तऽ हम तऽ भने आइया चौकी पर अकेले कौआ काठी जकाँ बैसल छी। यौ सरकार यौ, यौ जकर बहु है से अपन घुसियाल है। आय हमरा तऽ नहि है बहु, तऽ हम केकरा कहियै, केकरा कहबै, के पतियेतै? जकरे कहबै सएह लतियेतै। यो बात कहैवला है? आय धुर जाओ, बात करै छी।